आ बाप रे बाप आर कह के केना पलटा दै छी रे तो हम एको बार गिरेबे ने कर छ तू केना गिरा दै छी तू जान के गिर पड़लिया हां जान के गिरे है खेल खेल फेर से अब हमर पाली हले करो टिया आई आई आओ बा ए बाबा माय कथी कथी चलै है त खेलै छियै खेलै छी हैं चार सन भ गेली हाइट कम है त कथी खेलै छी तऽ अहाँके कथी होय खेलबो नहि करियै ए, मुंह नहीं लगाओ सुनो हाँ। चुपचाप सामान सब है जाओ बेच के आओ हम नहि काम जायब। करे जाओ नहि हमरा कहने भैया नहि जाय ला कतौ कोनो काम धाम नहि करै ला भैया कहता इंडा में डूब जाला तो डूब जेबे कहते तऽ बड़ी डूबो जेबी हाँ तो भौजी कहे काम करे तो करू नहीं तो खाना नहीं देबे हम दुनू के कह देलिए भोरे से भूखे छी ना जब तक बेच के नहीं आबे तब तक हम खाना नहीं देबे चुपचाप चलू कोढ़ी वासा के चल नहि जेबै केना नहीं जेबे जाय तो पड़ते तोर माई के चल। चल या है इले आ जाओ बेच के आओ तब फेर कथी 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 भूख लागल कथी? भूख लागल है ना तो पहले काम करू ताके बाद खाना मिलत फोकट के खाए है पहिले हराम खाए के। लागी दऽ दिते कैला आय पहले काम ताके बाद खाना जाओ दोनों भाई बेच के आओ घाटा नहीं लागे के चाही ना तो चीर देबै हम रात के खाना खत्म कर देबै ई भेलै ना घर वाला के पतो नहीं चले आ दुनू देर से काम करा लेली ओहने बैस के खतै काम नहीं करते काम चोर से कोन ढंग के आदमी है रे बोला लेलके सबके काम करला तब बोलू काम नहीं है आदमी अथी नहीं एलै उस्ताद ठेकेदारे खराब है बुझले ना कथी करबे तऽ आइ तऽ बैठारिये भऽ गेलै तऽ बैठबे कैला चलो एटला मालिक ना है हाँ। ओकरा लग काम खोजै छी तऽ देतौ का कैला नहि देतै अपना सब काम कर छी बढ़िया जे काम बढ़िया करके देबी तऽ क्यों रखतै अच्छा चल आब दोबारा जे खोजतौ ना ठेकेदार ओकरा लग नहीं है जाए ई सारे ना ठेकेदार अपना सबके नाश्तो पानी ढुआ खाली है ऊपर से में पैसा कम दै है अच्छा छोड़ ना ए एके बेर ना कुछ चेक करते चिन्ह गेली ना आदमी के ए अपना बोला पास लेलके हुनर है सबके ना काल्हे कहने रहते मंत्री जी लेबिये कुरकुरे मंत्री जी लेबिये राजनिवास सिगरेट कुरकुरे मंत्री जी लेबैये से रुकू ना हाँ, कुरकुरे कुरकुरे है हाँ केना दै छियै और छू अहाँ नहि छू हम देब ने लेके का माय गे तऽ देखबी तब ने लेबै तै ने पैस के देखबै कहू ने कोन लेबै से एगो हे, तोड़ि के एक देखबै पाइ कहै छी बात नहि बुझै छियै एहिमे नहि छू ना कोन लेबै से कहू ने एक पाइ छुआ जेतै छू लेबै तऽ देख कोन ले ई लेबै हाँ। कै गो कै रुपया दै छियै 10 रुपये ई 10 रुपया कहाँ दै 5 रुपया भागा पूछी नी छोड़ दे चल ले चल 5 रुपया हमरा के घाटा लगे 8 रुपया किनबे कर छी अहाँके 5 रुपया दऽ दू चलू दियौ दूगो तऽ रुकू ना एक बार कहै छी रुकला नहि बुझै छी बात केना बजै तेना हम पूरा छीन लेब देख दाइ ने जल्दी जेना मम्मी मार चल कुरकुरे मंत्री जी राजनिवास लेबै कोठिया आय सुन ना भूखो बड़ी कस के लाग गेल चल ना जी पहले खा लेबै तब बेचे ला जाए नहीं भौजी मार तो पहिने बेच ले आ तब चलिए खाए लागी मतलब भूख के पेट दुखाई तो अब की करबी आ नहीं बेचबी ने जेबी तो घरे मार तो भौजी फेर कुरकुरे राजनिवास लेबै ये धऽ दही रौदा में एकरा झमकारबो नहीं करे है निक से कुरकुरे मंत्री जी राजनिवास लेबै ये कुरकुरे राजनिवास मंत्री जी बिस्कुट तिस्कुट लेबै ये ए बिस्कुट वाला कहाँ बिस्कुट एमे लेबै ते लेबा हमरा राजनिवास लिए के छै कय गो दूटा दह तऽ पैसा दह ने 25 रुपया पर तो दूगो के 25 रुपया पड़े है के 20 रुपया में ओनाहिते बौआई है के कब तक पहले के जमाना चेंज भऽ गेली लाबा लाबा ना तो 25 रुपया पर तो दूगो के 25 रुपया नहीं 25 रुपया कह लाबा ला ना ला पत्ती पत्ती के ढुआ अलग से दे पड़े छै ल जा ल जा ल जा हमरा टोला में सोनी महा बेचिया जा हाँ राजनिवास कुरकुरे लेबै ये एहन अध्ययन माध्ययन में जेना राजनिवास बेचैया बाप रे बाप केहन जमाना चलि गेलै बिना पैसा के कोई काम नहीं करे जय बेलगान जी नमस्कार नमस्कार मालिक कत है नहीं आबा घरे होत केलू रह गेल कथी करी से हमरा सबके बजेने छलैया काम के लागी नहीं आइ काम नहीं होते है, हमरा सब कहने छले बोली अइहे बुआ तोरा काम देबू घर पर मारे काम बोलू। तो घरे कहीं मालिक से नहीं होती है काम, अहाँ सब जाओ ना घूम। उ सात ठेकेदारवा के मुंह देखले छी ना ते दिन एहने होई छै। हाँ, एला गाड़ करो अपन। ए, राज्य विकास मंत्री जी लेबै ये विवाद कुरकुरे मंत्री। ए हे हे तोर भाई हो। तू ई कथी बेचै छै रे? कथी कर छै पिपी? तू चल जाय तो घरे से ने। हां। तू सब चीज ना भौजी हमरा दुनू कह के काम में भेजे ई सब बेचै ला भूखे पे तो तो कुछो नहीं कहै छी। हम कथी कहे, खाली मारते रहे जब रे तभी। लडुआ तू केला काम करै छै बुझले? तो दुनू भाई काम करते हो, बिजनेस करी बिजनेस, आ तो लेबर में काम करबे। हट। रे सब हरामी मौगी के चाइल है। उहे तो तोरा हमरा कहै कहल के दोसर आदमी देने है, देखियो ओकरा सबके की करबे। चल त घरे। अभी तक ला खाइ ला नहीं देली। खाइ ला नहीं देने है? नहीं। हम कमाइ छी ककरा ला रे? अपना घर परिवार ला कमाइ छी, देखियो एकरा सबके हाल। ताहि दुआरे कहियै भाई भाई होई बुझले ने, तोर घर वाली ओकरा आन बिरान बुझी हौ। चल त चल घर चल, घर चल देखबै छै। आइए हम ओकरा भक्ति सिद्ध नहीं केली त फेर की। जो रे हम जाइ छियौ। जो चल जो। ई हमरा कथी बुझै छै गे माय? दुनू कोढ़ी बा है ना हमर देवर सब, दुनू के काम में भेजै छियै। नो एकरा गेला के बाद एकरा कहाँ पता है से तो कथी करिए? वो ने हराम के खेते त हम दिन रात काम करो, हमर साई काम करते, दुनू ई है बौना बन बे सब कथी करते कामे न कर। अच्छा ले चल ले ले हमर कामदार सब ले रख। केना बिकेला कि नहीं ढवलो? नहीं बिकेला। नहीं बिकेला? हां। नहीं बिकेला। के और कथी तो बुझै छ तू? आय तो हम चल जाय कमाइ छी केकरा लगाय? तोरा काम करना में बचल गिरल हो तो भाई सबके पठबै छी हमरा। हम कहली कथी घर में बैस बैस के ओने आवारागिरी करै त कथी? हां हम आवारागिरी करैबै तो के कहबै, तो के हमरा थोड़ि देब हम अखिनते। हम अपने सब ला कैलिए त कथी? ये अपना ला कैलिए, तोरा करा में कथी है? पूरा गौआ कथी कहतै? हम बेच जाइए। ई तोरा किना के कहल को? हम कहली कनी बिजनेस करते त कनी ढवा घर हाँ, में। के बैठ दिमाग हो बिजनेस वाला आ खाली कूटनीति करे छै कूटनीति। जे दुनिया में ई घिनाबै छी जे लडुआ अपना भाई से काम करबै है। काम कर कुमार है ओकर बोल ना। भैया अभी तक ला खाहू ला नहीं देने है। देखी त खाइ ला केला नहीं दै छी। उ टाइम नहीं भेल छलै। टाइम ने टाइम पर तू ओकरा दै छी, टाइम पर दै छी। ए कते दिन से काम करै छै? 1 महीना से। ओ बाबू 20 दिन भेलै कहाँ 1 महीना? 1 महीना नहीं भेलै त आइ तू पैसा देख लेला सब तब पता चललै। पैसा सब पकड़ा दै छी? ओकरे दै छी। ला पैसा ला। किस्ता में भर दै। जा जा जा। किस्ता में भर खाले दै दही ओकरा। किस्ता में भरै छै। हम कमाइ छी ओ किस्ता में, ई कमाइ छी ओ किस्ता में। तो अकेला ने किस्ता में चल जाइ छै। कथी तू चाहै छै? हमर घर बर्बाद करे के? नहीं। फेर तो बेचारा कभी। नहीं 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 बाज ना, बाज ना, बाज। नहीं ए, कान पकड़। आइ दिन से हमरा भाई के कोनो तकलीफ भेलो त बुझ ले, घर में नहीं रह देबा। खाले दही ओकरा। दै छियै। ले फेंका रो जो, जो फेंका। सुन न खैबै। उ ओते पैसा पड़ल 500 रुपया। 500 रुपया 600 रुपया सबटा खो, इहो खो। ले काल सब कहीं के घर बर्बाद करे में तोरे एहन एहन जनानी चे रहे। आइ दिन से जे कुछो कहतो ना काम करे ला जो तो तू हमरा कहिए। अब बोक बता जा कने काम में लागि जी है। मारते रहे जमीन तभी। अब बाजत कथी होई है? मन तो करे तोरो सबके पिटिया। जरा के रखे त हम कथी बजिया? रे जे आदमी दबावे है ओकर गलती है, जे अपने आप दबाए है ओकरो गलती है ना।